दुर्गा पूजा आबि गेलै। के अपन बाल बच्चासँ प्रेम नहि करैत हेतै? हमहूँ अपन बेटासँ बहुते प्रेम करै छी, ताहि दुआरे कहलियै बना दै छियै आ बौआके ई पहिरा देबै। सब माय बाप चाहै छै जे हमर बाल बच्चा सुरक्षित रहए। आइ काल्हिके दुनिआँमे केकर नजर गुजरके केहन रहै छै से पते नहि चलै छै। कतऽ चलि गेलै बौआ? एखन तक नहि एलै हँ। कथी करी है ये माई? कथी करी छी उ? इम्हर आबऽ कनिया। ई लहसुन छियै आ हींग छियै। सब गोटा अपन बाल बच्चा के दशहरा में दशमी में गर्दन में लगबै छै। केकर नजर गुजर केहन रहै छै से कोई बुझै छै? तऽ ई केकरा लगबै? ये हमर बेटा नहीं अछि, अपन बेटा के लगायब। ये माई, तऽ उ धिया पुता है जे हींग लहसुन बान्हबी ओकरा? धिया पुता हो चाहे पैघ हो, हमरा लेल तऽ बच्चे अछि। हमरो बौआ आबै छै तऽ ओकरा हम बान्हि देबै, देखियौ ने। हो बाली, ई हमरा मर्दाबा के गर्दन में बनते तऽ केहन लगतै? माताराम। रे बौआ, बौआ। की? इम्हरा ना। कहलियौ हँ, घर से बेसी बाहर तू जाइ छी। आ नहि तोरा बान्हि दै छियौ। अखन नवमी दशमी के टाइम में लोक बन्है छै। आ बेटा, आ। ई? हाँ। आगे हम तोरा बच्चा देखाइ छी तोरा। आगे मार्केट में हमर कते इज्जत छै तोरा मालूम हौ? ई तो कथी समझै छी? हम बच्चा, छोटका बच्चा छियै। लहसुन तहसुन बन्है छै तो कथी कथी हमरा गांव समाज के आदमी से कहता? ई जे नहीं बन्हमे तो मुंह पर 12 बाजि जेतौ, से बात बुझ जाइया। बुझली कि नहीं? माय के ममता के तू तोहर इज्जत से बड़का भऽ गेलो ना। आ चुपचाप से बान्हि दै छियौ। तू कथी समझै छी? अही मुंह पर त हमरा कते लड़की फिदा है। ई लहसुन तहसुन बन्है छै झूठे। रे कोन बाबा मर्दाबा कहीं के तोरा कोन छौड़ी मौगी वाला लाइन मारी छु कहता? यही से ही आबी छी घर में न त कथी कहत रहे छै, खाना न निमन हो त ये न निमन हो, वो न निमन हो, आ ये बहाने क के झगड़ा करत रहे छै हमरा से। तऽ बता भऽ गेल एगो माय जोरे मजाक करै छलियै। माय, अब हम कहै छी एकरा हिंग लहसुन बान्हू। बैठू अहाँ यहाँ, बैठू यहाँ। देख दो, देख देख, तू केना जबरदस्ती करी अनाथ करी। देखै छी ये अहाँ अपन बाबे की न। केहन भऽ गेलो गे? हमरा डर लगैया, टोला समाज केहन भऽ गेलै। किछो जे भऽ गेलै तऽ हम केकरा मुँह देख? माय, अब खेतियो खुनी हुआ भी न त हिंग लहसुन ओकरा बान्हिए के छोड़ब। को तऽ आँखि दुखाइ छला तैयो हिंग लहसुन बनेलियै, से बेटा नहि मानलक। बेटा हमर दुख नहि बुझै छौ। देखी त ई माई तो हमारा ई खूबसूरती में लहसुन लगा देता है। आइए भौजी, अहाँ कहलियै एहि मेला में बड़का टा के झुलुआ होतै, कहाँ आलियै? ई लगतै, रुकू ना, दुनू आदमी झूलब। ए दुनू आदमी? हाँ, ओहि मेला में बड़ मजा आबी ना। आइए भौजी। हाँ। तो ये 10 दिन में 10 गो झुलुआ आता है? हाँ आता है। भौजी। अहाँके दिमाग ना बे। कथी ला? केकरा लगा जाइ छली सटे? रमौल वाली भौजी रहल। उ भौजी नहीं, डैनिया है, एक नंबर के डैनिया है। हाँ, मिनटो न लागत खा जाइत। केहन बात बोलै छी भौजी? हाँ, देखी छियै टोला में ओकरा से कोई बोली है? एक नंबर के डैनिया है, खा जाइत अहाँके। हाँ ये भौजी, हमरा तो ना रहली मालूम। ओकर मुंहो देखे छी, चंडालनी जैसन लगी रही है। हाँ, उहा कहा के डाइन है, खा जाइत अहाँके। चलू एन से। रे बेटा रे, रे बाबू रे, रे बना लेना रे, रे ककरो नजर गुजर नहीं लगतो रे बाबू रे, हमर बेटा रे, रे कतऽ भागै छै रे, रे बना लेना रे बेटा रे। ओ नहीं, हम बनेबे जानू तो। रे बेटा रे, रे डाइन जोगिन के नजर नहीं लगतो। केहन केहन डाइन जोगिन के हम देख लेली, भागा नहीं बनेबे हम। रे, रे तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, लहसुन बनाएगा मेरा बेटा राजा दुलारा। रे बेटा रे, सोचली जे ढोलपुर वाली ये मेहनत से बनेने है, तऽ तोरा डाइन जोगिन के नजर गुजर से बचा लियो। सोच, तोरा जे कुछो भऽ जेतौ तऽ पोता पोती के मुँह हम केना देखबै? माय ओ हाथ में लहसुन धऽ देलकौ आ कहू ने लहसुन ले ले। कथी बड़बड़ाइ छी, कथी भेल? हे ढोलपुर वाली। हाँ। बेटा हाथ से निकलि गेल। से अहाँ आइ बुझलियै? हम तऽ कहिया बुझलियै हमर बेटा गेलै हाथसँ। तऽ आब हमरा की कहै छी? नहि बान्हल के ना, एते मुश्किल से बनेने रहियै, आँखि पथरा पथरा के। तब हमरा की कहै छी? अहाँके देखै छी ने हाँ। तऽ हमरा ओ दिन याद आबि जाइए। कोन जे दिन? दिन अहाँके हम पहिने बेर देखने छली, बुझली ना? हाँ, ओही दिन तऽ हमर बाप के टांग टूटल रहे। तू तऽ जिंदा छी ना? गई ढोलपुर वाली गे, तू तऽ हमरे गर्दन में लहसुन पहिरा कऽ चलि गेले गे। गे ढोलपुर वाली। कथी भेल बुआ? कथी भेल गोरकी? हे भगवान, हम गई माँ के हम कहै छली रमर वाली के नजदीक से आ नहीं गुजरू। ढोलपुर वाली काकी ओ बाओ आओ। हम कहै छली रमर वाली, ढोलपुर वाली काकी। देखियौ ने काकी, कथी भेलै? आइ गे। हाँ। की भेलो एकरा? हे रास्ता बाटे ना, हम सब आबै छली, रमौल वाली के नजदीक से गुजरली त तखन से ओकरा हो गेली। गे गे, हम सुनै छलियै रमोल वाली दिया, मगर आइ साक्षात देख लेलियै। गे कनिया, तू तऽ हक्कर छै गे। ओकर रूप देख के तऽ हम अपने गिरऽ लागली, कनी केला बचि गेली गे दैया। गे माय दैया। माय चल गे। ओकरा घरे चल। चलू ना। चल। बौआ। चल। उठू ना। चल तऽ गई माई, एहन टोला समाज में रहते तऽ टोला समाज बिगाड़ के धऽ देतै गे। एहन एहन आदमी टोला समाज में रहते तऽ एकोटा धिया पुता ठीक नहीं रहते। कहै छै हम बड़ पंडिताइन छी, पंडिताइन। बाप रे बाप, भिनसरे उठ तो 4 बजे सब फूल के मोचर मोचर कर। हाँ, चलू ना, जेना फूल के मचोरी हम मचोरबी ओकरा आइ। चल गे। रमोल वाली डनिया ही, घर से निकल तो बाहर आ। मैं सुनली ना गे डनिया ही। गई डाइनिया, निकल ना घर से, नहीं सुनाई हम। की बात, कैला ना हल्ला करै छी अहाँ सब हमरा घर पर आबि कऽ? आइ गे, एकोटा घर के तू नहीं छोड़बी ना। ई बच्चा के साथ तू की केली? बाज त, बाज ना, ई बच्चा के साथ तू की केली? जल्दी बाज। ए, जे मुँह में अबैया से बजै छी। हम नहि बुझै छी अहाँ सबके दिमाग में की चलैया से। कथी है, की कऽ देलकै रमोल वाली ओकरा? कथी छी हम आँय? है, चुप। एक तो चोरी आ ऊपर से सीना जोड़ी करे हमरा साथ। जखने से उ बच्चा के तू देखलिए, तखने से उ बच्चा के मन खराब छै, बुझली कि ना? आ बेसी भक्ति निया बनैया हमरा लगमे। ऐ मूर्ख सब, केहन बात अहाँ सब बाजि रहल छी? ओकरा कथी भेल छै? ओकरा तऽ किछु नहि भेल है। हम डाइन जोगिन छी जे ओकरा खा जेबै? अखनो के समय में डाइन जोगिन फलना चिलना पर विश्वास करै छी अहाँ सब? हम तऽ भगवान के पूजा करै छी, माता रानी के भक्ति में लीन रहै छी। आ एकरा किछु नहि भेलैए, देखियौ अखने ठीक भऽ जेतै। ऐ ऐ, कथी भेल अहाँके? सुनू तऽ, कथी भेल? कैला बेहोश भऽ गेल छी अहाँ? जखन से हमरा भौजी कहलखिन नहीं अहाँ हमरा खा जेबै, हमरा बड़ी कस के डर लागि गेलै। आब कहू, एकरा डर से अदक सनिया के मन खराब है कि हम एकरा कह देलियै? हम कथी बाघ छी, एकरा घोंटि जेबै, खा जेबै हम एकरा? हैं? आइ हे कनिया, तोरा एना तऽ नहि कहबाक चाही जे रमोल वाली डनिया ई हमर ननद के कह देलक हँ। ओहि दुआरे टोल पड़ोस में केकरो से हम नहीं बजै छियै। बाजब, बेफालतू के बात सुनब, ऐसे बढ़िया अदका फदका जे करब लोक लग बैस के, ओहिसे नीक भगवान के शरण में रहै छी, राम राम करै छी। कथी पाप करै छी हम? नहीं रे कनिया से तऽ तू पाप नहि करै छ, बड़ बढ़िया काम करै छ। हम एकरे सबके बोली में लागि के फंसि गेलियै। कथू नहि होइ छै डाइन जोगिन, कथू नहि होइ छै, बुझली? डर से ओकरा मन खराब भऽ गेल छलैया। राम राम करू, भगवान के नाम जपू, एही में सबके कल्याण होइत। जाउ अपना अपना घर, डाइन छी हम। तू सब एना जे करबही तऽ भगवानो के जे आस्था राखते ओकर नियम कानून सब तोड़ि देबही। ये माई, अहूँ न बेकारे दीदी पर कलंक लगा देली। रमौल वाली दीदी ऐसन वैसन न है, उ पूजा पाठ करी है न तो ओकरा आदमी सब कलंक लगबी छै। अहूँ न आ बुढ़ैली पूजा पाठ करू की, आ दसैँ अलै, दसैँ में पूजा पाठ करू। केना बेटा के हिंग लहसुन बान्हे गेली ह तो ओने पूजा पाठ करू, माता रानी सभे के सहाय होइ छै की। हाँ ये कनिया, तू ठीके कहै छौ। आब एहि सबमे हम नहि लगबो, आब हम सिर्फ माता रानी के शरण में जेबो। हाँ। आ माते रानी के पूजा। आ ये दीदी, अहूँ केकरो पर शक उक न करबै, बुझली? चलू माता रानी के सब गोरे पूजा करब दसैँ। होती दीदी, चलब आइ साँझ में।